सभा के रे लोग एलै रे राज भैया हे रे जनता के अब की रे करतै राजा महाराज जे मन हेतै से रे हम करब देबै रे ससुरी के रे तुम्हारी रे माय टांग तोड़ देबै हम रे ससुरी। माँ माँ उठैत ना भोर भए गेल किरण उठ के कतऽ से कतऽ गेलै तऽ सुतले रहथिन। हँ, भरि राति हम जागले छी टेंशन के मार। कथी लऽ बाबू गो? कथी लऽ? कथी लऽ? अगर बेटा कते मारलकै, मारबे करे रहे, राति कते पी के गेलै। अहिना हम सजना जेना पी पी के एतै तऽ अहिना हमर दिन गुजर कटतै, हमर जिंदगी अहिना मे कटतै। के बौआ मारलक? फोड़ि देलकै, मारैत मारैत भूत बना देलकै भरि राति, बतिये बती। दारू पी गेल छल? तऽ कहै छै नैहरो जा देले, सोने दुनू प्राणी जा देल छथिन। नहि गो बाबू, हमरा एते मारि खेबै हम, केना आहे। के रहबै? एते कहै हे। नहि सहि सकबै। एना सुन, एना सुन, सब दुख के उपाय छै बाबू। हमरा नींद पड़ा गेलै भोरके, नहि कोनो बात छै। ओकर टेक्निक हम लगबै छियै, तू तखन एक घंटामे माने दारू छोड़ि देतै। तू अगर बर्दाश्त घर कर। मानबे ने करता, अभी कथी करती? एते दिन हम मानबे ने केलकै। नहि नहि नहि, ठीक छै, ठीक छै, चुप नहि जा दे बाबू। कहियो नहि दारू भाँग पी। आउ सुन्दरी तऽ खाटी। माय के की भेलै? माय, माय गे, माय गे, रुकू। माय गे, कथी भेलौ? उठ ना बाबा, बाबा, पापा, ओ ओ, my, बाबू, माय गे, सुनै छ? अखनी कोइ नंग नंग छै साला मरि गेलै। My के भेलै? भूत उतरे लगेलै गो। ये कोना गेलै? ताइ काट गेलै। कथी भेल? नहीं ये बुढ़िया किन भए गेलै बाबू, बुढ़िया किन भए गेलै। अरे तोरी के की भेलै? हे शीशी हे, बियर के लए गेल छै दारू के, हे पी लए गेल राधे में। आब एते दिन एकर बेटा पिए छलै, आब एकर माइयो चालू कए देलकै। माय गे, ओ गे, की भेलो गे? ए, तोरा के कहलको ई काम करे अरे ले? सुनरे पुता हो खातिर दारू पियाई छी। ए, बड नीक काम करे जा तोरा, बुझली बेटा ने? हमारा का पुता की भेलै? भेलै? की भेलै ये? बता भए गेलो। की भेलै माय? हे दारू पी के एलै। एहन की ओ करबी? बाप रे, गे क्या गे गे कत केना के की करबी गे? सब खेल तोहर गाम में छियौ। के पिए छै? केकर में दारू पिए छै गे? तू के केकरा? तू जे राति नौटंकी केलही ने, आब की करतै? कोन नौटंकी के? हम कतऽ दारू पी के सवेरे आबि के सुतलियो नहि देखली? तू की की केलही से तऽ लोग बुझै ए, छै उठ रे। ना गे, उठ ना गे। ए रबारे रबारे, तू चलही राजनी। ओकरो ने ने चल जाइ छी, कते पी लेलकै। बाप आ लोग की कहत? कुल हसनी गे, लोग की ए कहत? रे। गे, गो बाप गे। अरे तोरे खातिर दारू की करबी तू? राति पियालियो। कऽ बिकाबै छी दिन कहरता के पियाई छी हम दिन के पियालियो। बढ़ि गेलौ खेलना। अरे सुंदरी पुता हमर घर छोड़ी खसबी जाइ गे, छै। खसबी। मैं आगे कोन भाग? तोरा सब बेसी दारू हम पीना छी। बाबू समर न बाबू। अरे तोरा पिलही। अगे चुप न लगतो यार के यार। अरे तोरा पिलही, अच्छा बोतल हम पिलैयो पाँच गो बोतल। बाबू गो, ए देखी गो का दादा छै ओ तो न निशा छै, निशा में। छोड़ देलकै, तोहर खेला छौ सबटा। हम ना रहिए रात में। ई नहि रही तू? कहाँ छै की की सुरता? केलही या नहि केलही? माय, की भेलै? कोन माय पीले आ दारू? माय, आ माय। अरे अल्लाह ओ अथी गाना है बट। राजा महाराज जे मन हेतै से रे हम करब। जब सटका करो ओरी झाड़ि देखै छी केना गो केना बाबू हे। गे कथी लए व्याक व्याक कह गे कथी नहीं है सबसे खराब काम छै कथी लए दारू पिए रे बाबू सबसे खराब काम छै तोरा लिए कते सिनी मित्री बैहर छै ने पार्टनर यौ ताहि लए कऽ हाँ ताहि लए कऽ यार देखियौ डरामा देखियौ ने, डरामा देखियौ पियै पटना छियौ। लोग सुनते की ई पिए छै तब पीलकै एकरा वजह से डाल लेकिन अहाँ घर हमरो घर बलो से बल भए गेल। बाब की कहबै देखै छियै ने यौ। आब ठीक भेल राति के तऽ अहाँ ड्रामा करै छियै गे चुप ना गे ए काकी बैठ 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 के जो बैठ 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 बजी ने बजी ने बैठ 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 बाबा हम हाँ हाँ बैठ बैठ ले ले बजी ने। रमजान राजा हाँ हाँ ले चुप ना एकटा गप गप पार्टनर 12 बजे राति धरि तऽ अहाँ नाटक करै छियै कोन हमरा दूरे दूरे मन होइ छै रोड कता जमीन लए कऽ ओतऽ घर यौ बनि की करबै पानी बैठ गेल छै हमरा आब कनी पी कऽ आब बुढ़िया पिय लगल अब ओकरो कनियो पिय शुरू कए देल। ए, तू पियै छी कि नहि हाँ हमहूँ जा पड़तै ना यहाँ के अंगना में कोई नहीं दारू पिए दारू ठीके खराब काम छै घर परिवार दरबार लए जा एकरा लए जा तो लए जा घर घर लए जा ना अरे लए बा जा ना। तू दारू छोड़बी कि हम छोड़बो नहीं कहो ए कहो मैं आ ठीके कहै छौ यौ ठीके। जब गोर पीबे करै छी तऽ सब परिवार हम पीबे हे हम गोर लेके कहै छौ हम ले ना दारू जा हो ना ले ना जा तू पीबी हम एके दारू तू हम पीबी छोड़ 4 देबै। बोतल हम पीबो 10 बोतल नहीं हम एको तू बोतल पीबी रात का हम पीबो दिन का एके हम पीबे न करबै की करबै जैसे- देखै छी डरामा सब तू अंगना का तू पीबी लए लए जाओ एकरा लए जाओ लए जाओ। एकरा ले ने जाओ ले ने ले जा ना ले जा ना हमरा ना नहीं पीबै तोरा ये तोहर सब सब ले हमर प्यास तोहर तोहर प्यार पकड़ के कहै छौ तोहर आइ दिन से भागलो नहीं। कान पकड़ उठ कान पकड़ै उठ। कान उठ बैठ कहियो तो नहीं पीबी कहियो नहीं जिंदगी में हम कहियो नहीं मारते नहीं पार्टनर कहै मे जते दारू आसान तऽ अहाँके छै कहैत कहैत आइ 2 साल से नखराव घरो वाली आयल तबो देखियो अहाँ वएह आब बात देखियो माय जे हमर पिय लगलै तऽ आब दुनिया में की कथी रहत? खातिर पिय लगल छै बुझै छियै हमरा खातिर जे बेटा पीबे करै छै तऽ हमरो रोग पीबै तऽ की लगल छै निशा लगल छै ले ना जाओ चलो चलो कहियो नहि पीबै। नहि मारी नहि मारी ने निशा में छै देखी तऽ कथी ले डाँड़ पर धए देलकै की बुझै छियै हँ जब बुझै छै जे बेटा पीबे करै छै बुढ़बो साँझ के तों पिए छी की होइ छियै कि एक शुरू में वो पिए आइ छै से दारू अंगना में पी के तऽ नहि जब तू नहि मानि- एबही तऽ आब कोइ रहि नहि गेल एतौ। अहाँके हम कनिया। चाहे सब तोहर सब क्रिया खाइ छौ नहि पीबै सुनू दारू। ने पार्टनर रहि गेल अहाँके कनिया काल्हि ई धंधा देख तऽ ओहो शुरू नहि यौ आब ओ अहाँ दिन 10 नहि टका देखब। खर्चा कर देलियै तऽ आब 100 टका हेतै खर्चा हे ओहू मे नहि हेतै हेतै ने ओहिसँ घर परिवार कहै छै तू चलत एक पीबही तऽ हम हटैत दस हटैत पीबै। थाकि गेलियै नहि आब कहि देलहुँ हे जेबै बाजार चलू बाजार जाइ छी तीमन तरकारी लेब हँ तऽ से बरू ठीक छै लेकिन बाबू, वएह चीज कहै जे छै छै हरो जे खेबै से खो ई चीज जे आनि थोड़े के छै। मांस हमरा ना खेल नहि बुझा गेल आब नहि दियन आब लाज है हमरा शरम से मुड़ी तर चलि गेलै लोग सुनतै की कहतै हे ई दुइए गोड़ा बुझलियै हमरे घर परिवार नहि औट करबै राम खेल अहाँ तऽ हम एक साल से करबै आउट ने केने रे। छियै। हमे तऽ जान के पियै छलियै माय दे नहि औट ओकरा आखिरी भए गेलै बुढ़िया आइए चौक पर हम आखिरी छीट भए देबै गप के देखी ने कथी लए तू छीट केना देबही तू छिटबही? कथी लए तोरा काम कोन? ओहिमे इज्जत बढ़ि जेतौ लोग की कहतै राम तऽ तू खेलला घटेबही या बढ़ेबही हम तऽ नहि पीबै नहि कहैके मतलब ओ जे पिलकै से एकटा चाणक्य वाला बात भेलै पीबे करै छी तऽ सब पी 10 टका खर्चा करै छी तऽ 50 टका जात है तब ने घर चलत ने संसार चलत ने कोनो बुझि गेली ने व्यवस्था बात? कहलियौ, आइ ओ सब नहि मनुष्य पीबै। छियै कि नहि नहि, छी? ठीके है, सबके अंगना में कोई ने दारू जेबो ने सुनिया करै छै शब्द देखै छी सुनै छियै नहीं हे ठीके कहलियै पार्टनर आइ दिन से हम कपड़ा लगा के आबै छी चल बुझली काका कि नहि बुझि गेलियै हमरा काल्हि आइ बुझा बुढ़िया है पिय कि लगलो काल्हि पुतोहुओ शुरू कए तू के न देना है ओ नहि उ नहि छै उ पढ़ल लिखल लड़की छै उ जेबै यौ हाँ हाँ कपड़ा लगाइ छी चल दुआर पर बैठे छी नमस्कार हम राम खेलान नमस्कार हम फूल चौबी नमस्कार हम सोनी देवी आ नमस्कार हम दसन ई वीडियो जो हम सब बनेलू ह हाँ एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेली ई वीडियो यदि अपने सबके नीक लगे तऽ वीडियो के लाइक कए देबै और सब्सक्राइबो करब चैनल के आ और एक दोसर ला शेयर सेहो करबै हाँ आ जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए टा देबै ताकि हमरो नीक से सबके मन दबे खुश रहत। नीक से टनाक टनाक आ टनाक कमेंट लिखै ला नहीं छोड़बै उ कमेंट हम बहुत दिल से पढ़ै छी अहाँ सबके जी, नमस्कार हमहूँ नमस्कार। पढ़ै छी कमेंट से नहीं कहू फूल चौबी नहीं पढ़ै छै हम तऽ सब कमेंट पढ़ै छी अहाँ सबके हाँ। नमस्कार प्रणाम सब गोटे के अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।